हम संगीता ठाकुर स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल मिथिला के नगरिया में। मधुश्रावणी के चारम दिनक कथा सुनब। चारम दिन के कथा दूटा कथा अछि, सती के कथा आ पतिव्रता के कथा। तऽ पहिले सती के कथा सुनू। ईश्वर सृष्टि करबाक इच्छा सँ पहिने विष्णु, तखन महादेव आ अंत में ब्रह्मा के रूप में अवतार लेलनि। ब्रह्मा के सृष्टि करबाक भार भेटल। तपस्या बल सँ ओ अपन शरीर सँ देवता आ ऋषि मुनि मुँह सँ शतरूपा नामक स्त्री सहित मनु के प्रकट केलखिन। दहिना आँखि सँ अत्रि, कान्हा सँ मिरीचि आ दहिना पाजर सँ दक्ष प्रजापति के जन्म देलनि। आब ब्रह्मा के संतानो सब सृष्टि करऽ लगला। मरीचि के बेटा कश्यप भेला आ अत्रि के पुत्र चंद्रमा। मनु के दूटा बेटा प्रियव्रत आ उत्तानपाद भेलनि। तीनटा बेटी आकृति, देवहूति आ प्रसूति भेलनि। प्रसूति के विवाह दक्ष प्रजापति सँ भेल। ताहिसँ 60टा कन्याके जन्म भेल। ओहिमे 8 कन्याके विवाह धर्मसँ, 11के रुद्रसँ, 13के कश्यपसँ, 27टाके चन्द्रमासँ आ 1 सतीके विवाह महादेवसँ भेलनि। चन्द्रमा अपन स्त्री सभमे रोहिणी सभके खूब मानै छलखिन, सबसँ बेसी मानै छलखिन। तऽ बाँकी जे 26 बहिन छलै हुनका बहुत डाह होइ छलनि। ओ सब अपन पिता दक्ष के आबि कऽ उलहन देलखिन। राजा दक्ष अपन जमाय के समझाबऽ गेलखिन कि सबके बराबर मानियौ, बहुत बुझाबऽ के कोशिश केलखिन, लेकिन ओ निष्फल भेल। दक्ष क्रोध सँ हुनका श्राप दऽ देलनि, अहाँके क्षय रोग भऽ जायत आ सम्पूर्ण शरीर गलऽ लागत। चंद्रमा के शरीर दिन ब दिन गलऽ लगलनि। ओ देवता सबसँ गोहार लगेलनि, किन्तु केओ हुनकर रक्षा नहि केलक। अंतमे ओ अपन साढ़ू महादेव के शरण मे गेलाह। ताबत चंद्रमाक देह बहुत गलि गेल छलनि। किछुए बचल रहै तऽ महादेव हुनका कपार पर चढ़ा लेलकनि। हुनकर देह गलनाइ बंद भऽ गेल। तखन दक्ष के एकर पता लागलनि तऽ ओ दौड़ल महादेव लग गेलाह आ हुनका चंद्रमा के अपन माथ पर सँ उतारि देबऽ लेल कहलखिन। महादेव ई बात अस्वीकार केलखिन जे अपन हमर शरण मे जे आयल छथि ओकरा हम तिरस्कार नहि कऽ सकैत छी। दक्ष प्रजापति तहिएसँ अपन जमायसँ खिसियाल रहथिन। दक्ष अपन तामसके देखबै लेल एकटा पैघ यज्ञ आयोजन केलनि। ओहिमे सभ देवता आ मुनिके नोत देलनि, किन्तु महादेवके नोत नहि देलनि। प्रारम्भ भेल। लोक सब सब देखबा लेल ओम्हर जाय लगला। देवतागण अपन विमानसँ चलला। सबके अपन नैहर दिस जाइत देखि सती महादेवके ओकर कारण पुछलखिन। सती जखन बुझलनि जे हुनके नैहरमे एतेक पैघ यज्ञ भऽ रहल अछि तऽ ओ महादेवसँ बिना नोतोके ओतऽ जाय लेल जिद ठानि देलखिन। अन्तमे महादेव हुनका अपन सेवक वीरभद्रक संग नैहर पठा देलखिन। सती जखन अपन पिताके यज्ञ स्थलमे पहुँचली तऽ केओ हुनका बैसैयो लए नहि कहनि। सब हिनका दिस ताकि कऽ कनफुसकी करऽ लागल। अन्तमे जखन सती सब देखैत देखैत आ महादेवक निन्दा सुनैत सुनैत असहाय भऽ गेलखिन तखन ओ धधकैत यज्ञ कुण्डमे कूदि कऽ आत्मदाह कऽ लेलनि। स्वाभाविक छल जे हुनकर संग वीरभद्र ओतऽ भारी उत्पात मचाबऽ लागल। दक्ष के गर्दन काटि देलकनि। यज्ञ मंडलक तहस नहस कऽ देलक। देवता आ मुनिगण के सबके मारि भगौलक। देवता महादेव के जखन पता लागल तऽ ओहो ओतऽ पहुँच गेला। हुनका क्रोध मे देखि कऽ देवता सब कल जोड़ि क्षमा प्रार्थी भेला। ओ सब कहलखिन जे अहाँ के अपमानित करबाक दंड दक्ष पाबि गेला। आब यदि यज्ञ सम्पन्न नहि हैत तऽ संसारक अनिष्ट भऽ जायत आ बिना यजमान जीने यज्ञ कोना हैत, ताहि हेतु आब हुनका कहुना जियाउ। अंतमे औढरदानी महादेव पसीझ गेला। ओ यज्ञमे बान्हल बकरी के मूड़ी काटि कऽ राजा दक्ष के लगा देलकनि। ओ पुनः जीवित भऽ बो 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 करऽ लगला। महादेव के हुनकर नव बोली बड़ प्रिय लागल। तहिये सँ लोक महादेवक पूजा के अंत मे बो बो बू करै अछि। दक्षक यज्ञ समाप्ति भेल, किन्तु महादेव बताह भऽ गेला। ओ सतीक शव के अपन कन्हा पर लेने जतऽ ततऽ बौआए लगला। विष्णु भगवान ई स्थिति जखन नहि सहल भेलनि तखन ओ अपन चक्र सँ सती के शव के काटि-काटि कऽ खसाबऽ लगला। सती के अंग सब जतऽ-जतऽ भूमि पर खसल वएह सब सिद्धपीठ भऽ गेल अछि। विष्णु महादेव के परामर्श देलखिन जे ओ कठिन तपस्या करथिन। सती जखन पुनः जन्म लेती तखन ओ हुनका प्राप्त भऽ जेतनि। महादेव तखन कैलाश छोड़ि हिमालय के घनघोर जंगल मे जा कऽ तपस्या मे लीन भऽ गेलाह। तऽ इएह रहए सतीके कथा। आब दोसर कथा पतिव्रताक कथा सुनू। एकटा राजा के दूटा कन्या छलनि, पहिले कुमरव्रता आ दोसर पतिव्रता। कुमरव्रताक अर्थ भेल जे भरि जीवन कुमारी रहती आ पतिव्रता के अर्थ अपन पति के सर्वस्व बुझथि तथा जीवन भरि हुनका सेवा मे लीन रहथि। पति एक आज्ञानुसार सब कार्य करथि। राजा पतिव्रताक विवाह एकटा राजकुमार सँ करा हुनका सासुर पठा देलनि। कुमरव्रताक नंदवन मे एकटा कुटी बना कऽ हुनका रहबाक व्यवस्था कऽ देलनि। एक दिन एकटा सिद्ध योगी ओहि वन मे जाइत छलाह। एकटा कौआ हुनका माथ पर चटक कऽ देलकनि। योगी क्रोध सँ कौआ के श्राप दऽ देलखिन। कौआ जरि कऽ भस्म भऽ गेल। साधु भीख मंगैत मंगैत पतिव्रताक ओतऽ नंदन वन मे आगि लागि गेल छनि। ओहि वन मे हमर बहिनक कुटी अछि। ओकरा बचा कऽ आउ, ताबत हम तुलसी के बेढ़ दै छी, तखन भीख देब। साधु हुनका डेरौलकनि, हमरा सँ जँ शीघ्र भिक्षा नहि देब तऽ श्राप दऽ देब। ताहि पर पतिव्रता कहलखिन, हम कौआ नहि छी जे अहाँ के श्राप सँ भस्म भऽ जायब। ई सुनि साधु अवाक रहि गेला जे स्त्री तऽ हमरो सँ बेसी सिद्ध अछि। बाबाजी तुरन्त नंदन वन गेला। ओतऽ ओ देखलखिन जे समस्त वन मे आगि लागि गेल अछि, खाली कुमरव्रताक कुटी पतिव्रता के प्रभुत्व से बाँचल अछि। बाबाजी जखन कुमरव्रता के कहलखिन, अहाँ भरि जन्म कुमारी रहि कऽ तपस्या केलहुँ, किन्तु अपन कुटी के नहि बचा सकलहुँ। अहाँ के कुटी पतिव्रताक प्रभाव सँ बाँचल। तऽ ई सिद्ध भेल जे कुमरव्रताक सँ पैघ पतिव्रता भेल। ई सुनि कुमरव्रता निश्चय केलनि जे ओहो विवाह कऽ पतिव्रता बनि जेती। भोर भेला पर जाहि पुरुषक दर्शन हुनका सबसँ पहिने हेतनि तिनके सँ विवाह कऽ लेता, ई मोन मे सोचलथि। भोर भेला पर हुनका प्रथम नजरि एकटा कुष्ठ रोगी पर पड़ल। ओकरा शरीर मे कुष्ठ छलै, लागि गेल, ओ गलल जाइ छलै। तैयो ओ निश्चय के अनुसार ओकरे सँ अपन विवाह केलथि, ओकरे अपन स्वामी बनेलथि। ओकरा अपन कुटी मे आनि कऽ ओकर सेवा करऽ लगली। दिन राति स्वामी के सेवा करती, किंतु स्वामी के रोग बढ़ले जाइन। अंत में एक दिन हुनकर पति कहि देलकनि जे आब हम बेसी दिन नहि जियब, तैं हमरा तीर्थ करा दिअ। ओ अपन पति के ढाकी में लऽ माथ पर उठा विदा भेली। रास्ता में एकटा ऋषि सूली पर लटकल तपस्या करैत छलाह। पतिव्रता जखन अपन माथ पर सँ ढाकी उतारऽ लगली तऽ ऋषि के डाँड़ में चोट लागि गेलनि। हुनका समस्त शरीर कनकनाय लगलनि। ऋषि हुनका श्राप दऽ देलखिन आ जाहि स्वामी दऽ देलखिन जे जै स्वामी लए तू ऋषि के अतेक कष्ट पहुँचेला, सूर्योदय से पहिलहे मरि जेथुन। ई सुनि हुनका बहुत दुख भेलनि आ ओहिठाम बैसि कऽ भगवान सूर्यक तपस्या करऽ लगली। ओ पहिनहुँ ततबा तपस्या केने छली जे हुनका विधवा होबाक असंभव छल। महात्माक श्राप सँ पति मरि तऽ गेलखिन, तू सती के तपस्याक प्रभाव सँ ओ फेर जीवित आ हुनकर शरीर पूर्ण स्वस्थ भऽ गेल। ताहि हेतु सती, सीता, सावित्री, अनसुईया, बिहुला आदि के गुणगान अखनियो धरि होइ अछि। यदि कोनो स्त्री मन सँ पति के सेवा करैत छथि तऽ हुनका कोनो प्रकारक कलेश नहि रहै अछि। ओ सती, सीता, सावित्री जकाँ अमर बनि जाइ छथि। तऽ इएह रहए पतिव्रताक कथा। तऽ वीडियो केहन लागल कमेंट जरूर करब आ नीक लागल तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब कऽ कऽ मैथिली भाषाके सपोर्ट जरूर करब। तऽ फेर उपस्थित होइ छी एकटा नया वीडियोके संग, ताबे तक जय मिथिला, जय मैथिली।